सकते हैं उस परिवार के लोगों में किस प्रकार की कोहराम मची हुई है। दोस्तों, आपको बता दें कि मधुबनी जिला के भैरव स्थान थाना के झौवा गांव में एक सनकी दियाद ने अपने चाची और चचेरे भाई को कुदाल से बेरहमी के साथ हत्या कर दिए हैं। 10 दिन पहले आम तोड़ने को लेकर के आपस में विवाद होता है और जिसने इस घटना को अंजाम दिया है वो यहाँ से 2000 किलोमीटर दूर गुजरात से आ करके इस घटना को अंजाम देते हैं। शाम में वो घर पहुंचते हैं और सुबह में यानी आज जो है सो इस घटना को अंजाम दिए हैं। परिजन जिस प्रकार से बताए हैं कि सुबह में विजय यादव, जिनका उम्र 17 वर्ष बताया जा रहा है, वो भैंस चराने के लिए अपने घर से जैसे ही सड़क पर भैंस को लेकर के जाते हैं, उनके सनकी दियाद पीछा से आकर के कुदाल से सीधे सर के ऊपर पे वार कर देते हैं। सर के ऊपर में वार करने के बाद उनका सर जो है सो दो भागों में हो जाता है। इस घटना को देख करके जब उनकी मां दौड़ करके आंगन से बाहर आती है तो उसके ऊपर भी जो है वही सनकी दियाद जो है कुदाल से वार कर देते हैं और वही दोनों की मौत हो जाती है। ऐसा दिल दहला देने वाली घटना जो है सो मधुबनी में देखने को मिल रही है। आए दिन मधुबनी में जिस प्रकार से घटनाएं दिन प्रतिदिन बढ़ती जा रही है, ये मधुबनी के लिए बहुत ही चिंता का विषय है। मधुबनी के लोग कितना सेफ हैं या प्रशासन का इन अपराधियों पर कितना खौफ है, इस घटना से आप अंदाजा लगा सकते हैं। ये अपराधी जो है सो सीना चौड़ा करके ऐसे घटना को अंजाम दे रहे हैं। देख सकते हैं उनकी बहन जो है किस प्रकार से रो रो करके अपनी बहन को याद कर रही है। की नाम भेल चाची? ललिता देवी। के छली है? बहिन छलै। अहाँ से छोट? हमरे पर से छलै। अच्छा। हमे के खातिर भेबे केलै, गेलियै तऽ बाबू आरके पड़ल मरल 5 बरख के कोई न। कोई नहीं छलै घर पर? कोई न, दुइये माही दिलै उठबै छलियै। अहाँ पहुँचलियै तखन धरि कोई नहीं छलैया घर में, पड़ल छलैया सिर्फ? आरे पड़ल छलैया। जते मारल के तते। अच्छा। आ लोक सब अगल बगल से देखे छलियै सिर्फ? कोई नहि, अनजत मलाह सब मलिनिया सब कोई कोई सेहो देखै छलै तऽ पुलिस के भोगै छलै, कोई नहि। अच्छा, घटना के कारण की छै? आमला कहै छै। की छलै आम में विवाद? आमला छलैया जे जमीन छलैया बड कंकुर लागल, ताहिमे गाछ हिनका आरके भऽ गेल छलैया तऽ बलजोरी तोड़िके खा लेलकै आ तकर बाद जे 2टा 4टा रहलै तऽ इहो सब तोड़ि लेलकै। ओहि लए ओकर माय एक दिन तू तू मेना केलकै, 10 दिन भऽ गेलै कहाँ दनि, आ ओतऽ जाकऽ बेटाके फोन केलकै। बेटा कहै जाइ छथिन जे एलै गाछ एकरा आरके छी, एलै या कहाँ दनि काटि देलकै। झगड़ा नहि, लड़ाइ किछु नहि। आइ आइ झगड़ा लड़ाई नहि भेल छलै? किछु नहि, कोइ किछु नहि भेल छलै? किछु नहि। पीछा से आबि कऽ वार केलकै? हँ, बदन बदन देखियौ ने कतरि सब नुआ सब कतौ बंच नहि यऽ। जगह जगह कतरि देने छै। कते दुनू माटि के। यानी हुनका जे छै से इलाजो कराबे के लेल कतौ लऽ गेलियै कि नहि? मुर्दा के उठा के लऽ गेलियै अपने दुनू माटि, अनुमंडल गेलियै, अनुमंडल गेलियै। अच्छा। अनुमंडल में एते कहलियै हमर बहिन मरि गेलियै, तैयो बलजोरी जब कोई कहे हुक हुक की कोई, हम कहलियै किछु नहि। अनुमंडल गेलियै, टेम्पू में से उतारलियै, एगो डॉक्टर एलै एना के देखल तऽ कहलकै खत्म भऽ गेलियै। तऽ पहिले बहिन बेटा के ऊपर वार केलकै, ताहिके बाद अहाँके बहिन के ऊपर? हँ। अच्छा, की मांग करै छै एहिके लेल? हम मांग करै छी जहिना हमरा बहिन के बेटा के बहिन के मर्डर केलक ओहिना हमरा वएह चाही, मर्डरे चाही, ओहिना साफ कऽ दू, बस भऽ गेल। हम इएह किछु मांग नहि। करै छियै? हम इएह मांग करै छियै, हम किछु नहि लेब। आउ दियादी झगड़ा कोना शुरुआत भेलैए एकर जीता जागदा गवाह छथि चाचा, यानी जिनकर मर्डर भेलैए हुनको चाचा, जे मर्डर केलकैए सनकी हुनको चाचा छथिन। की नाम भेल अहाँके? चौठी यादव। घर कतऽ भेल अहाँके? झौआ। अच्छा, ई झौआ जे छै से भैरव स्थान थाना अंतर्गत छै। हाँ। घटना के जे छै शुरुआत कतऽ से भऽ रहल आम लऽ कऽ छै। की छै आम लऽ कऽ? आम लऽ कऽ गाछ पहिले छलै हमर। पहिले भैयारीमे लोक गाछ बटै छै, तकर बादमे से जमीनके अंकुर लगै छै। अच्छा। तऽ अंकुरमे हमर गाछ पड़ि गेलै ओकरामे। अच्छा। ओकरामे पड़ि गेलै तऽ एहिसँ पहिले 10 दिन ओ आम तोड़ि कऽ घर ढुका लेने छलै। अच्छा। 10 दिन आम ढुका लेने छलै, तकर बादमे से जे किछु बचलै से विजय यादव तोड़ि कऽ लोलकै, जे एखन मरल पड़ल अछि। अच्छा। तऽ ओ अपना घरवलाके बजौलकै, जकरा जमीनमे पड़ल छै, घरवलाके बजौलकै तऽ 2 फाँक कम हुए देखते छियै माय बेटाके काटि देलकै। आ बात तऽ एतबे। काटलकै या कोना? भैंस खोलि कऽ घरसँ निकललै आओर मेन रोड के पर निकललै है? विजय यादव। अच्छा। रोड पर आबि कऽ काटि देलकै। ओकर माय दौड़लै जे हमरा बेटाके मारैया, तऽ ओकरा विजय यादवके छोड़ि कऽ ओकरा तऽ काटिए देने छलियै। तकर बादमे ओकरा माय पर दौड़लै। कोन चीज से कटलकै? कोदारिसँ। अच्छा। आ तकर बादमे से ओ ओकर बेटी देखलकै जे हमरा माइयोके मारैया, तऽ ओकर बेटी जे दौड़लै ओकरो पर दौड़लै, तऽ ओ घरमे जाकऽ से मतलब मकानमे केबाड़ी लगा कऽ अपन चलि गेल, तऽ बेटी बचि गेलै आ माय बेटा मरि अहाँ गेलै। सब नहि छलियै? अहाँ सबके बचावे के लेल जेबाक चाही। हमसब बाधमे छलियै, बाधसँ जाबे एलहुँ हन ताबे मूल पड़ल छलैया। अहाँ नहि छलियै? जब रहितियै तऽ एखन तऽ बचेबे करितियै, नहि छलियै सर हम। बचाबऽ जेतै तऽ हो सक। हँ, बचाबऽ जैतियै तऽ हमरो मारे तऽ हमहूँ मरितहुँ, लेकिन ओकरा बचैबतियै हम मरि जैतियै, असल बात से बुझियौ। लेकिन हम तऽ छलियै बाधमे। की मांग करै छियै? मांग करै छियै जहिना हमर भातीजी मरलै तहिना ओहो मरि जाय, हमरा आओर किछु नहि चाही। की सजा के? सजा तऽ कोनो मांग करबै ने? सजा खूनके बदला फाँसी कऽ दियौ ने, भऽ गेल सजा, हमरा भऽ गेल मनोकामना पूरा। से जे नहि हेतै तऽ निसाफ किछु नहि भेलै। आम विवाद को लेकर के कितने बड़े घटना को अंजाम दिया गया है। यहाँ पुलिस प्रशासन भी है, आइए कुछ जानकारी ले लेते हैं। लाश को लेकर के यहाँ पहुंचे हैं। क्या नाम है चाचा? मोहम्मद मंजूर। बताइए कि घटना की कुछ जानकारी आप लोगों को मिली है? हमको नहीं पता है, हम दूसरी जगह का है। अच्छा। हम तो लाश थाना पर आए आए चले आए यहाँ। अच्छा, आप यहाँ लेकर के सिर्फ पहुँचे हैं? हाँ हाँ हाँ। तो कुछ जानकारी आप लोगों को प्रशासन के द्वारा या आप लोग के नहीं, हम विभाग के द्वारा पूछे हैं दी गई नहीं ना, हमने बता नहीं जानकारी दी। अच्छा, अपना जो है सो किस गाँव की है? ये झौआ की है। मधुबनी जिला के भैरव स्थान थाना अंतर्गत ये घटना घटी है और ये घटना जो है सो झौआ गांव में घटी है।